जवाब दे दे बुढ़बा जीजा का। बुढ़बा जीजा अपना आपके बड़का महान समझै छै। या वीडियो पोस्ट कर देलकै, फोटो पोस्ट कर देलकै फेसबुक पर, लेकिन हमरा नहि कहलकै जे हमर बर्थडे छियै। आज एतै ने तऽ 100 उल्हन देबै हम जीजा के। बुढ़बा जीजा के जुआन आइए हम बना देबै। बोला आबऽ तऽ पहिले। अखन के छौड़ा छियै कि जवानिए में धौना टेढ़, आ बूढ़ो छै तऽ पूरे सीना एकदम बुझाए की ने की सलमान खान के तरह। एको रति जरूरी नहीं समझल के हमर जीजा जे हम साली के कहि दै छी फोनो कऽ के एक कॉल। आ साली हेलो। मार सारा दुबा जीजा के साली वाला। अरे तोरी भाला में बड गरमायल छियै। हाँ हम साली छी अहाँ के, हम तो हमरा बुझाइ छल हम अहाँ के दुश्मन छी। बाप रे बाप, जेहने अहाँ के नाम बिजली आ तेहने अहाँ बिजली जखन चमकै छी। हम आयो जीजा, आँय? अहाँ के जब बर्थडे छलै त हमरा कॉल करके किया ने कहलियै जब बिजली हमर बर्थडे छै कहि के विश करि दियै ने हम सबसे पहिले। आ फेसबुक पर नहि चिन्हार आदमी सब अहाँ के विश कऽ देलक हमरा से पहिले। आ तऽ उ बात अहाँ के थाह नहि छल कि जीजा के बर्थडे छै से कहि के पूरे दुनिया में हंगामा मचल है, गूगल बाबा के बर्थडे, गूगल बाबा के हाँ, बर्थडे। तो फेसबुक पर देखली ना, अहाँ के जरूरी नहीं रहे फोन करके कहना है ना। आ उ तऽ हमरा से भूल चूक भऽ गेलै, ओहि के हमर फूट सारिये छी ने। जाओ, नहीं बजाब हम अहाँके, जाओ। जहिया से दीदी मरि गेलै ने तहिया से अहाँ बहसि गेलियै, बुझलियै आ ना? नहि छियै बस। एकटा बात कहू तऽ। आ कहू ने। आबो अहाँके की विचार यऽ, भोज खियेबै के करू खियेबै के हाथ सुखले पठेबै? अरे हाथ सुखल के बात नहीं करू, अहाँ कहबै हम भोज नहीं खियेबै, यो ग्रैंड पार्टी चलते, ग्रैंड पार्टी। रे बुढ़बा जीजा, बूढ़ भए गेलो लेकिन जुआनी नहीं गेलो तोहर। ए कोनो हम अखन के छौड़ा छी कि जवानी में ढौना टेर। जीजा अरे धौना टेर भऽ गेली तऽ अहाँके तऽ हम बातो नहि करि। ताहि दुआरे हम उठौना दूध 1.5 लीटर के पियै छियै। तऽ सुनू ने, केक तेक लाबलियै कि नहि लाबलियै? यौ अहाँ केक के की बात करै छी, अहाँ लागी एकदम ब्रांडेड सबसँ नमहर किस्म के केक लेबै। ओहो ते आ एकदम सबसँ पहिने अपना हाथ सँ हम अहीं के खुआब। ओ तऽ इहे लए तऽ इंतजार छल अहाँके बर्थडे के हमरा। आ तब जे अहाँ कनिको रुसि खुलि जाइत रहै छी तऽ सीधे ओतऽ धक्का लगैत जीजा रहै। अहाँ नहि कहै छियै ने तऽ दिल मे चोट लगै छै, सीधा करे जाम। आ तेहने हमरो अहाँ जे एको रत्ती रुसि खुलि जाइ छियै तऽ करेजा पर बुझाइत रहै सोझे आ टूटि जेतै करेजा, बुढ़ अवस्था छै एकर। आ नहि टूटतै, अहाँ अखनी जाउ हम इंतजाम करै छी आ साँझ मे अहाँ धमाका एंट्री मारब। आ होतै जीजा, लिअ हम जाइ छी। ए, बाय बाय हमर क्यूट जीजा, लिअ बाय जीजा। आ कनि फूकियौ ने। हे प्रभु, लिअ राखि लियौ, काम लागत। बाय बाय। होतै, बाय बाय। बाप रे, मन विभोर गद गद। अच्छा जाइ छी हमहूँ आब तैयारी में लगऽ पड़तै। बाप रे बा, कते गरम छलै, कते हवा नीक बहऽ लगलै, घमा गेल छलियै। बौआ शिवा। हाँ की कहै छै बाबू? केना छै? बड़ घमायल समायल देखै छियौ बौआ। देखै ने छह कते गरम छलै, अखनी हवा कनि चलऽ लगलै। आ कहलियै बा कनि एकटा चीजके बन्दोबस्त कर तऽ। कथी के? 5-7 हजार रुपया होतै ला तऽ घरसँ। 5-7 हजार रुपया? हाँ। कथी करबह? ए तोरा मालूम नहीं छौ, आइ हमर हैप्पी बर्थडे टुरुंग छै। हैप्पी बर्थडे टुरुंग? हाँ। तोहर? हाँ रे बौआ। सप्तरी वाली एनी आओ। कहली कि 5-7 हजार रुपया बाबू के दऽ दियौ। कैला? हैप्पी बर्थडे टुरुंग करते दऽ दियौ। हैप्पी बर्थडे टुरुंग नहीं सुनना रहियै हम, बर्थडे मनेतै से बुझलियै। आब कहै बाबू हैप्पी बर्थडे वएह टुरुंग। बात कनिया वएह बुझऽ ने, आ हमर पोते चलि एलै। बेटा रे। कथी? रे हैप्पी बर्थडे टुरुंग ककरा कहै छै? हाँ रे बेटा, हम तऽ बुझबे नहि करै छियै कथी कहै टुरुंग। आ समझा दही पोता रौ। आ, समझा दिया? आ समझा दही, समझा दही। ओ हैप्पी बर्थडे टू यू कहलकै, अतबो नहि बुझै छह, मूर्ख के मूर्खे छह सब दिन से। आ एकदम पोता सही पकड़लकै। ए तो अपने दादा के समझा। ए। तऽ हैप्पी बर्थडे आ बाबा के मन भऽ गेलै मनाबे के तऽ मनबै का? हम मनेतै, हैप्पी बर्थडे मनबऽ पड़े ना। रे आप जे छै हैप्पी ए। बर्थडे मनौतै कि मरण डे मनौतै? ई 70 साल बुढ़बा के हम हैप्पी बर्थडे मना दियै। बाप के कोई एहन बात कहता है केहन सा तोरा जे हम कहि देबऽ मरण डे मना देबै छी तोहर तऽ तोरा नीक लगता? वएह बात कही पोता, वएह बात कही, बाप के लोग एहन बात शुभ बात कहतै। नहि नहि तऽ हम तऽ ओकरे जकाँ छी ने टाटी पर चढ़े वाला। से नहि होइ, जकरा मन होइ तोरा नहि हम मन तो अपन नहि करै छा, हमरा मन होइ हमर माय करै। आ तोरा तऽ तू के खाय के मन हौ कि नहि पोता? हाँ, तऽ हम करै छी तऽ कथी? रे तू धिया पुता छै बुझली, ओ बुढ़बा के की बर्थडे मनेतै? आजकल बूढ़ो पुरान के मानबऽ पड़े है, जकरा ढौआ नहीं है से नहीं मनेतै। नहीं हमरा है। घर में कोनो ढौआ के कमी है? नहीं है ढौआ घर में। कैला नहीं ढौआ गाय? चुपचाप ढौआ दही आ बुढ़बा बर्थडे मनेतै। ये देखै छियै छोड़ा कते शान से बजै छै। यौ, कथी करबै आब? दऽ दियौ, दऽ दियौ 5-7 हजार रुपया दऽ दियौ। यो बुढ़बा लोन सा पूरा कऽ लागा जल्दी ढौआ लागा। हमरा बेसी सामान बाबा दियौ, के दियौ। जा पूरा आनि कऽ दियौ। हम मनुख नहि ने छी। मनुख छ, मनुख के झोर छ तू। हाँ, जड़ छियै, जड़ छियै यहाँ, रुको, जड़ हम छियै दोबारा तब कैली। ने धान उपजल है। अते नीचे तू मनेबे नहीं कलक आ अथी बूढ़ में जाकर जे तू अथी हैप्पी बर्थडे मनबै छ। बूढ़े में 12 रंग के ख्वाहिश उत्पन्न होइ छै, तोरा की पता? बूढ़ हेबी तब पता चलतो। हाँ, हम सब नहीं होबे बूढ़। आ तोहर बक बक पे भाषण हम की सुनू? हम जाइ छी, एकटा काम यऽ हमरा, हम आबै छी। कते लेट लगा देलकै सुबह काम में, एते लेट लगबैत रही, हमरा देह जरैत रहे एना में। हाँ, पहिले अहाँ मोबाइले चला लू। नहीं, वो टिकटॉक बनबैत अबै छलियै रास्ता में। भेल कथी कैला बजौनिए? दौ कथी कहू, आइ हम बड़ खुश छी ठसकी। हाँ। हाँ। तऽ कहू ने कथी ला खुश छियै? कथी ला? आइ अहाँके हमरा घरे जाइके दरवाजा खुलि गेल, ताहिके लेल बड़ खुश छी हम। घरे? हाँ। हम अभी बियाह तियाह नहि करब। अहाँके मनमे कथी सब चलैत रहै है? अरे बियाह करऽ के अहाँ कहै छी अखन ते हम कोनो ओते अथी लफंगा छियै? तऽ हमरा बाबा के आइ बर्थडे, हैप्पी बर्थडे। बर्थडे है? हाँ। हाँ, तऽ तऽ कथी? कहली तऽ सोचलियै कि हाँ। बर्थडे हमरा बाबा के, हाँ। तऽ हम अहूँ के इन्वाइट करब। हाँ। बुझलियै? तऽ अहूँ आयब। हमहूँ? हाँ। नहीं नहीं, हम नहीं जेबै। हम अपना मम्मी के कहबै कि हमर साथी है, जस्ट क्लोज फ्रेंड नहीं है, मतलब एकदम क्लास के साथी है। ए तऽ हेतै तऽ चलि एबै ने। हेतै? हाँ। एबै ने? कते बजे? साँझ में 8 बजे। होते लैला चलि आयब हमरा। सवेरे होते, कनी सवेरे आयब। होते। हेतै ने? तऽ जाउ हम। जेबै। फोनो पर कहि सकै छलियै ने? आ फोन पर ओते मजा नहीं अबे, जते मजा गप करऽ में अबे सामने सामने। तऽ जाउ। एते जाउ। Bye bye. Bye bye. आ साँझ में सवेरे चलि आयब। आ मान गेली। आब देखी न, हम बाबा माई के पतो नहीं चल देबे, नहीं बाबा के पता चल देबे। हमहूँ ओहि साथ में कहीं एंटरटेनमेंट करे लेबे। आइ साली जी लए कनि फोन लगा लै छी। आइ हेलो, आइ साली जी, आ कहली के सब बंदोबस्त भऽ गेलै। अयौ अहाँके इंतजार में हम अखिया बिछा कऽ बैठल छी। हाँ, आ जल्दी आउ, जल्दी आउ, जल्दी आउ, विलम्ब भऽ जेतै ओना। आयल जाउ, आयल जाउ, आ हा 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 हा, आयल जाउ, आयल। रे कनिया, आ आ कनि जल्दी जल्दी कर न। भऽ गेलै। अरे ई पर एना सुन न, एतऽ टेप मारि दे तऽ मारि दे। ये सवेरे आवेला अन्हार कऽ के एती, हम बुझै छी। ए आ? कोन दुनिया में छै? आ, कर न, कर न, कहाँ कोनो दुनिया में छी, कर न। के माइक भाई, कर न, कर न, कहली बर्थडे मनेबै तऽ करही न। तो तब तो सजा ना, सजा ना, ताले सजा ना, सजे ना। आ ये ना, ये ना कदी ताक के देख, ककरा ताकै छी रे? नहीं नहीं, बाबा के देखे छलै, देखी ने बाबा के कते नीक ड्रेस। हाँ हाँ हाँ, करिया ठीके कहै छ। आ तू कर न, कर न। बाबू, बाबू। आ, हाँ कनिया। ककरो बजेना छथिन बर्थडे में? आ, नहीं कहलियै शिवा के नहि देखै छियै, कतऽ छै छोरा? ओ नहि गेल छै, अबै है। ओहि सार शिवा के इंतजार करब हम तऽ अपना सार के आँखि फाड़ि के इंतजार कऽ रहल छी। एकटा काम जरा दै छियै तऽ देखी ना। ए खाय ले भेलै, लाउ ने खाय ले। ई पहिले केक काटि लियौ ने तब ने खेबै। उ काटतै तब खेतै? हाँ। दू तेरी में हम किया नहि गेलियै, हम कहियो ई सब केने रहियै तब ने बुझतियै। हाँ, तऽ पहिले बूढ़ में अहाँके बाप के मना दै छी बर्थडे, तब अहूँके बूढ़ में मना देब। हमरा नहि मनबै के है उ सब, या। मना दियौ बूढ़वा के। हैया देखू ने केक। रुकना, आये ये थरफराइ छै हमरो से बेसी। ले। देखी हमरा बाबा के नाम लिखल गए गूगल बाबा। चिये तोहर बाबा के बर्थडे तऽ हमर नाम लिखल रहतै। कहीं काम छुरा लगा दिए। अरे सारक नाती, हमर बर्थडे है तऽ हम छुरा लगबै कि तू लगबा ससुरी अखन? हाँ, तऽ धर ना धोती में तू यार ठैस के छुरा के। छुरा लगबै के नाम नहि लेने तऽ सौंसे छुरा लो, घुसि एक हटा न, हटा। आ नीक से धर, नीक से। माय गे। हाँ। हाय। नमस्ते आंटी। नमस्ते। ई के छियै रो? साथी। आई बुढ़वा के बर्थडे में साथी के कैले बजेले तू? तो ई कल के अहाँ के बाबा के बर्थडे है ना, तो हमहूँ जेबे, हम कहलिए चलू। ठीक है, तो भने ठीक चलि है, एलै, धिया भने। पुता भने एलै, छोड़ू ने। इंतजार करे करे छौड़ा के साथी चलि एलै, हमर साली कखन आयत? आ एतै तऽ भाई ओकरे पेट में छुरा भोंकि देबै। हे बुढ़बा, हटाबे ना जल्दी से। ये ली रे, ओते हड़बड़ हेतै। जूता खोल। नहीं, जूता रहते ना, ये स्टाइल है। हाँ, हाँ, फोटो में जेतै। हाँ, अरे। काटो। रुक पहिले धरबा दे। अरे, अखन नहि काटऽ पड़तै, रुक ना, रुक ना। कैला? बाबा टोपी करू रे, ना। रुक ना। लो। लाबऽ ताले। हमरा नहीं, पेन नहीं, ना, नहीं, हमरा। उ ओकरे हाथ से। हमरो ने भोंकि देबै मार। हम केनिए छी। आ पेन ने टसकी देखू। वाह, लेट भए गेल कथी। हाँ, बड़ नीक लगे। ई तऽ मौसी के इंतजार में छलै रे। अरे, यो बनी घुसक त। अते जावा मौसी के अच्छा, आबू ना। निदान केना छी ठीक छियै, ठीक छियै। अहाँ केना छी मौसी? हमहूँ ठीक छी। रे छोड़ा रे, आँय? दही टोपी दाई हाथ के दही अब केने हेतै? दाइ है दही ने। हां, दाइ है तोरे की दाइ? अहाँ तऽ बूढ़ भए गेलियै या। आहा, उल्टा बना देलियै मौसी। ए हाँ, एना ना तऽ धन्यवाद। उल्टा भऽ गेलै, उल्टा। हमरा बाबू जाके मौसियो के आँखि नहि कम अथी काम करे है, आब कमजोर भऽ गेलै। हमरे हवा लगल है, लाइटर घुमा बारू ना। लाइटर लाइटर बार मारियै। आउ, कनिया अतऽ दह ना। लियौ मौसी। बात नहि हे तू बुझै भगवान। छह। आहा, ओ कथी? यो में यो। ए हमरा बर्थडे में एने रे छुरछुराय है। कथी होइ छै पोता रे? छुरछुराय है। बारू बारू। काटू काटू। Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you Google Baba, happy birthday to you Google बाबा। भऽ गेलै तऽ। आरे थोड़ी में हो गेलियै हम। ई कथी बारि देलकै? गरम लगे है। गरम लगैया। है नहि? ओ पापा आबो ना गाड़ी है। अहाँ खाओ, अहाँ खाओ। आइ गरी। गे माय गे, देखियौ बुढ़बा खाओ ना, अहाँ खाओ ने पहिले। अपन साइर के खिया रहल छै। आइये हम बेटा छी से हमरा पकनि को मोये नहि है, आ देखियौ ने बाबू के मौसी के मुँह के खीबे है। यौ, अहाँके बाबा के मौसी से चक्कर के बुढ़वा केहन बात कहबै? एकटा बात कहू तऽ, आ जब हेबे करतै तऽ अपना दुनू के कोन मतलब? अपनो दुनू के छी ने, ई बात कोई थोड़ी बुझे है। आ खोलू ने मुँह। अहाँ पहिले खाओ ना। खोलू ने, बाप रे बाप। आहा, आहा, आ धन्यवाद धन्यवाद। आहा। माय गे। नहीं छोड़ू, हमरा नहीं बर्दाश्त, हम हमरा जल्दी करू। ये सुनू ना। दू हमरा नहीं देखल जाइए आदमी सब। कनिये देर रुकि जाउ ने, तकर बाद तऽ खाइए लए चलि जेतै सब। लिअ, हैप्पी बर्थडे टू यू जीजा। अरे थोड़ी बात। हैप्पी बर्थडे टू यू। आ तुम खाओ ना। Happy birthday to you. Thank you. ये my गे, अपन घर सुध के बिगड़ गेलै। छौरो के देखू ने, हमरा बुझाइ छौरा के गर्लफ्रेंड रह साथी नहि। है बुढ़वा, हमर बात छूट गेलै। हैप्पी बर्थडे। बाप समझ। ये my गे। बाप मतार के तोरा सबके चिंते नहीं हो। आई हैप्पी बर्थडे लव हर के बनबै छ सब तक खेलबू है जो बुढ़वा के बाबा के पोता के दुनू के। जल्दी तू हमरा सामने लगी नटल। अरे बौआ निकाल। अरे वो ना में घर मोहर। रुको ना, कहीं देर। My happy birthday. मार के कथी करती दियो मुंह पर तपरा। आ बौआ कन के भागो भागो हमरा सामने से। ये सब साइड सब। बाबा happy birthday to you, to you. यौ जीजा, अहाँके बेटा के मुंह में बजे के तमीज नहीं। आ वो अरे वो ध्यान पुरा ने ओकर बात में नहीं पड़ू ना। नहीं, हम आब 1 मिनट नहीं रुकल आ सकब। चल जेबै तऽ हमरा कोना हैत? नहीं, हम जाइ छी अहाँ सब। नहीं नहीं आ बाप रे बाप। ए, रुक जा। आँय? मम्मी पापा बुझा पिता गेल है, बुझलियै? ओ जानि गेलै बुझा, हम जाइ छियै। आँय, बात तऽ सही कहै छियै। तो सब टाइम भेटब के एक बेर आरो लगाओ दू ना। ते जाओ। हटू ना। यहाँ सार के चलते हमर सार भए गेल। सार तू यहाँ चाहै छले ने, आ भेलै ने मन दिल खुश भेलै ने दुनू टा के। हम तऽ चाहै तू भाग जा, भागा यहाँ से। छोड़ि दियौ ने। छोड़ि दियौ, छोड़ कथी बर्थडे मना के दिल खुश भेलै ने साइर संग बर्थडे मना के। दुनू जा अनंग बरंग करबै तऽ मारते जूता सब उड़ा देबऽ। बाबा झगड़ा नहीं करो, हैप्पी बर्थडे। आई हैप्पी बर्थडे के बाबा रिसाई नहीं पड़े देखै है। छी केना कहि देलकै। ये ना सुन ना, आइ तू कोई दादा पोता खोल के केक लगा, तू ओकरा में लगा, तू ओकरा में लगा, हम सब नहीं खाइ छियै। चलू चल। आ छोड़ दहा बाबा, अपना दुनू खो थोड़ी दुखी छा, दुखी तो ऊ दुनू है। अपना सबसे घर घर। Happy birthday.